आउ बौआ सब, आइ फेर हम अहाँ सब लए बहुत सुन्दर दोसर खिस्सा लऽ के एलहुँ हेँ। सुनू, एकटा रहए बौआ फुदी रानी आ एकटा रहए कौआ। दुनूके बड्ड दोस्ती रहै, बड्ड। बुझलियै फुदी रानी केकरा कहै छै? कौआ माने तऽ बुझि गेलियै, कौआ कारी कारी एकटा अथी चिड़िया होइ छै। आ फुदी रानी माने गौरैया होइ छै ने, स्पैरो, ओकरा कहै छै फुदी रानी। ओ फुदकैत रहै छै, तैँ ओ भऽ गेलै फुदी रानी। दुनूमे बहिनिया लागल रहै, फुदी रानी आ कौआमे। दुनूके बड्ड दोस्ती रहै। फुदी रानीके अंडा भेलनि तऽ कौआ कहलकै, कौआ तऽ रहै लालची, कौआ कहलकै फुदी रानी अंडा खाइमे कते नीक लगै छै, अहाँके तऽ अंडा भऽ गेल अइ, बड्ड सुन्दर अंडा अइ अहाँके। फुदी रानी बुझि गेली जे हम कतहु जे जायब चरी करै लए तऽ ई हमर अंडाके खा लेत। आब एहन काज करी जे ई हमर अंडा खेबे नहि करत, ई अंडेसँ दूर भऽ जायत। बस ई सोचि कऽ कहलकै, हे बहिनिया, एकटा गप कहियौ, तू खराब तऽ नहि मानबह? कहलकै, नहि नहि, हम तोहर गपके किया खराब मानबह, तू कह की कहै छह। आ तऽ तू ने गन्दा सन्दाके लोल मारि दै छहक, तोँ सब पे अथी गन्दा लोल रहै छ, ओहि हाथे हमर अंडा केना खेबह? जा गङ्गाजीमे कनि अपन लोल धो धो कऽ चलि आबह। कौओके बुझेलै जे ई बात तऽ सही छै। कहलकै ठीक छै, हैया हम जाइ छी उड़ि कऽ आ गङ्गाजीमे लोल धो कऽ चलि अबै छी। कौआ गेल गङ्गाजीमे लोल डुबाबऽ। गङ्गाजी कहलखिन हूँ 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 हूँ। कौआ कहलकै की बात गङ्गा माता, की बात? आ तऽ तोँ गन्दा तन्दा खाइ छह, तोँ अपन लोल हमरा गङ्गामे नहि डुबाबऽ। लोकसभ एहि गङ्गा जलसँ पूजा पाठ करैए, पवित्र जल मानै छै, तोँ नहि एकरा अथी डुबाबऽ। तोँ एकटा माटिके चुकड़ी लेने आबऽ, हम तोरा ओहिमे गङ्गा जल दऽ देबऽ, तोँ अपन लोलके धो लिहऽ। कौआके ई गप जँचलै। ओ कहलकै, ओ फेर उड़ल गेल। कौआ गेल कुम्हार लगमे, कहलकै कुम्हरम कुम्हरम कुम्हरम, दे चुकीला भर पनीला ठोर धोइला खा फुदी रानीके बच्चा। कुम्हार कहलकै हौ कौआ, हमरा लगमे अथी नहि अइ, गढ़ल चुकिया नहि अइ, आ माटिओ हमर सभटा दहा गेल, पानि जे पड़लै से। तू जे कनि माटि लेने अयबह कतहुसँ तऽ हम तोरा से गढ़ि देबह। तऽ गेल ई माटि लगमे, मिट्टीम मिट्टीम मिट्टीम, दे मिटीला गढ़ चुकीला भर पनीला ठोर धोइला खा फुदी रानीके बच्चा। माटि कहलकै देखै नहि छहक, बरखा तरखा होइ नहि छै, धरती बञ्जर भऽ गेल छै, एकरा केना कोड़ि कऽ देबह? तो कोनो चीज आनऽ, हरिणक सीङ्गके आनऽ, ओहिसँ माटि कोड़ि ले आ लऽ जा, हम मना किया करबह? गेल ओ हरिण लगमे, हरिणम हरिणम हरिणम, सींग दैला माटि कोड़ीला गड़ चुकीला भर पनीला ठोर धोइला खा फुदी रानीके बच्चा। हरिण कहलकै हे, हम एखन बड्ड अथी छलहुँ, हमरा लगमे सींग टूटल नहि अइ, तोँ जा कुकुरके बजाबऽ गऽ, कुकुर हमरा सींग तोड़ि देत। हमर सींग तऽ बड्ड बलिष्ठ होइ छै, जल्दी नहि टूटै छै, कुकुरेटा ओकरा तोड़ि सकैए, कुकुरके बजेने आब। गेल कुकुर लगमे कौआ, ओतऽसँ उड़ल उड़ल गेल कुकुरके तक कुकुर लगमे, कहलकै कुत्तम कुत्तम कुत्तम, सींग तोड़ीला माटि कोड़ीला गड़ चुकीला भर पनीला ठोर धोइला खा फुदी रानीके बच्चा। कुकुर कहलकै हौ भाय, देखै छह हम तऽ बीमार छलहुँ हेँ, बड्ड मोन खराब छलए, ताकते नहि अइ जाहिसँ हम सींग तोड़ब। आब तू एकटा काज करऽ, कनि गायके दूध लेने आबऽ, गायके दूध पियब तऽ कनि बल हैत, तकरा बाद हम तोरा तोड़ि देबऽ सींग। गेल ओतऽसँ गैया लगमे, एकरा तऽ होइ कखन हम जल्दीसँ चोँचके धोअब गङ्गा जलमे आ फुदी रानीके अंडाके खायब। गेल ओतऽ तऽ कहलकै गैयम गैयम गैयम, दे दूधीला पी कुतीला सींग तोड़ीला माटि कोड़ीला गड़ चुकीला भर पनीला ठोर धोइला खा फुदी रानीके बच्चा। गैया कहलकै की कहै छह, घासे नहि कतहु भेटैए, कने घास लेने आबऽ, घास खा लै छी तखन दूध भऽ जायत, तखन तोँ दूध दुहि कऽ लऽ जइहऽ। कहलकै जे ठीक छै। कौआ ओतऽसँ बढ़ल घास लगमे। घासके देखलकै तऽ घास तऽ खूब बढ़िआँ लागल रहै, लेकिन कटल घास कनियो नहि रहै। कौआ कहलकै कि जे हे घासम घासम घासम, दे घसीला खा गईला, दूध देईला, पी कुतीला, सींग तोड़ीला, माटि कोड़ीला, गड़ चुकीला, भर पनीला, ठोर धोइला, खा फुदी रानीके बच्चा। गाय कहलकै, घास कहलकै जे कि हमरा लगमे कटल घास नहि अइ, तो हाँसू कि खुरपी किछो आनऽ तऽ तोरा हम। आब तऽ एकरा आर बढ़ल जाय जे कखन हम ओ अंडा खायब फुदी रानीके। ई दौड़ल दौड़ल चलि गेल लोहार लगमे। लोहार लगमे गेल तऽ कहलकै लोहरम लोहरम लोहरम, दे हँसुइला, घास छिलीला, खा गईला, दूध देईला, पी कुतीला, सींग तोड़ीला, माटि कोड़ीला, गड़ चुकीला, भर पनीला, ठोर धोइला, खा फुदी रानीके बच्चा। लोहार कहलकै कि ये कौआ भैया, ए कौआ दाइ, सुनू, अहाँ केहन कथी लेब? लाल हाँसू लेब आ कि अहिना हाँसू जे बनल अइ? कहलकै लाल हाँसूसँ की? आ तऽ ओ तऽ एकदम तेजगर रहतै, धरगर रहतै, फटसँ घास अहाँके खटि जायत, काटि कऽ अहाँ दऽ देबै। तऽ कहलक, मोनमे सोचलक जे नहि, ललके हाँसू लऽ ली धिपायल, जे हमरा जल्दीसँ हैत आ जल्दी फटाफट हम सभटा कऽ लेब। बुझलहुँ बौआ? तकरा बाद जे कौआ कहलकै जे नहि नहि, हमरा ललके हाँसू दऽ दे। लोहार कहलकै कि एकटा हाँसूके खूब आगिमे धिपा देलकै, ओ लाल गरम भऽ गेलै, एकदम लोहा लाल भऽ गेलै। कहलकै आब कतऽ लेबऽ? तऽ कहलकै चोँचमे दऽ दे। जहाँ ने कि गरम गरम बौआ सब ओहिमे सँ ओ लोलमे लेलक आ कि ओकर लोल पाकि गेलै। ओ लोल हाँसू पटकि कऽ आ उड़ैत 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 अपन बेजान भागल। फुदी रानी बुधियारि छलीह, अपनो बचि गेली आर हुनकर अंडो बचि गेलनि। खिस्सा आ फेर अगला दिन आयब, आरो सुन्दर सुन्दर खिस्सा अहाँ सबके सुनायब। मोन लगैया ने बौआ सब? आरो देब।